लोक बेटीके बियाह करै छै जे ससुरारि बसतै आ बेटी जे छै से जखनी बियाह होइ छै जे हमर गल्ला छोड़ि दिअ माय बापके जखनी भार उतरि जाइ छै हमर बेटी एगो कुलक्षणी एने दऽ कऽ दऽ आबै छै ससुरारि आ फेर जे छै से नैहरामे द्वारा लागि जाइ छै एतेक खर्चा कऽ कऽ बियाह कयलहुँ सब हमरा कहैए ललमुनिया केहन जे छै से बेटीके अहाँ मन बढ़ेने छियै जे सब दिना नैहरामे रहैए गेल ललिया हाँ बाप रे बाप गाय छौरी एने या तऽ या एने एकटा काम धंधा नहि अइ कुप्पा तर धछिया बेटी हमर छै केहन भऽ गेलै से नहि जाय कोनो काम नहि पार लगै छै गै की कहै छै गे एतऽ या तऽ एतऽ जे आबि कऽ तू पलंग तोड़नी बनबही तऽ केना काम चलतै की बात छौ बात जन्ने जाइ छै तन्ने हमरा सब कहि रहल छै जे ललमुनिया बेटीके किया मन बढ़ेने छियै किया नहि ससुरारि दै छियै एक गो माय रहै की छै मन ससुरारि बढ़ल दस छै हमर की मन बढ़ल छै हमरा ई हम तोरा जे छै मन ई बढ़ल छी जे जतेक लोक बेटी ससुरारि बसै छै ततेक जे छै से नैहराके मान मर्यादा ससुरारिके मान मर्यादा सबके पाग ऊँचा होइ तऽ छै सबके सासुरमे सुख होइ छै आ हम जतऽ गेल छियै ने सुख भोगला नहि गेल छियै ओतऽ एतऽ से नौकरनी गेल छी तऽ तोरा ओ कथी जुअनकी जे तीनटा हमर ननद छी आँय ओ जुअनकी से ओकर देहमे ओकरा देहमे काबू नहि छी हार ही लै छै एक गिलास पानिओ लेके पियऽ ला ओतबे नहि ओ मोटकी जे छै सुसना वाली हमर सास उ खटिया मचान पर बैसल रहतो भर दिन में 75 ओकरा चाय चाही करियकवा मोछ वाला मोटका जे रहतो हमर ससुर ओकर फरमाइशी रहतो करैला के भुजिया आ कथी कहै छै हरफरौरी के चटनी ने फलना रे एगे। चिल्ला आगे तऽ भर दिन हम वएह करैत रहू गे सुन। हमरा नहि शौक होइया कि हम अपना सास संगे दिल्ली बम्बे रहिती बाप रे बाप ताहि दुआरे हम भाग भाग अबै छी गे मेहमानके तऽ कहलियै जे मेहमान हमर बेटी है अला कहि रहल छै जे बेंगरौल हम जायब बेंगरौल जायब तऽ कहलकै जे माय किछु दिन रहऽ देथिन ओतऽ आ ओहिके बाद हम जे छै ने किछु दिन में तऽ सारी सारी दुहा गेल हमर केना कहै छै आओर 6 महीना मात्र हम रह आ पाहुन कहै छै कि रूम आरके व्यवस्था करै छै किछु पैसा आर 6 महीनामे भऽ जेतै तब रहतै। ओनाही बुझै छी जे घरवालीके लऽ रोड पर तोरा राखि देतौ तू ओतऽ कहै नहि छी आगे ससुर छियै तऽ लोकके खाय लए ने मांगतै जे कनिया मोन छै जे ई बना दिअ ननैद छै कुमार बार छै तऽ केकर भोजाइ पर नहि ना दुलार करतै तऽ कुमार ककरा बार पर? खाली खाय ला रहै छै भर कजी भर दिन खाय ला भर के बौआय ला एते एना कहीं हरदी नहीं हमरा पीस देतै पहिले बात कहीं हमरा सुनऽ। दाल नहीं छौक देतै किछो नहीं कर देतै तासकर हम ओकरा बाप के नौकर छी कहलियौ जे 2 दिन पर नहि आबै छियै एना नहि अने जे साँझ रिक्शा के देखै छियै आ तू जो ससुराइ तोरे कहने चलि जेबौ भले आदमी जकाँ नेमहनमा के बाजो आ एम्हरे से हम दिल्ली जेबै दैया के एहि दैया बेर हम अभागियो के आयल छियै तऽ हम ओहि गाँवमे नहि एखन जाय वाला काल्हि आयल रहथिन हम पाहुन एतै से हम जायब बहरा जायब हम नेमनमा संगे आ ओतै से हम की कहै छी जे धिया पुता भऽ जेतै अबै भील भऽ जेबै एते जे छै से तू मन बढ़ू बनली मन बढ़ू के कोन बात छै ओहि बेचारी के जे बेटा जनमेलकै तऽ ओकरा नहि शौक छै जे हमरा पुतोहु हमरा रेहा एक जे छै एक टुकड़ी बना कऽ दिअ ओकरा दोसर तेसर छै एगो बेटा छै देख आ तू माय, जे मुँह हमरा नहि पुतोहु खोलबो। बनबी मुँह नहि खोलबो तोहो अपने सुखे भौजी के छै लुधियाना पठेले ताकि हम चौकस से खाई या पड़ल रही देखी तू एना कहै छी तऽ एनाही ने जे छै से तोरा साउसके दोसर कोइ दुसतै ओहि बेचारी जे जे कहीं छै नहीं पुतोहु- ओकरो तू न चलही अपनो पुतोह के न चले छै दाल में केना नून ना बात तऽ कर- तरकारी में नून ना तऽ छड़ा रे ला जो छड़ा रे ला जो एक ए, ए, की कहै छै जे दुइये दिन में 1 किलो तेल खाइ छौ तऽ फल्ला खाइ छौ तऽ ई खाइ छौ आय दाल भात तरकारी बनतै जहिया दाल दाल बनतै जहिया तरकारी जहिया तरकारी बनतै तहिया दाल नहीं बनऽ के चाही तऽ उछपदरो तऽ खूब देलही तो हो केना तू अम्मा वाली बात के। करै छी तू जे छै से जेना साउस दियादनी नहि ओलहन दै छै तेना बेटी भऽ कऽ तू हमरा कहि अपने रहल छी। जकाँ सोचे के चाही ना हमरो सुख भोगऽ के मन या सुख सास संगे हम नौकरी नहीं जाओ एते जे जिदियाल छी तऽ जो मेहमान के फोन करी हम आबै छी दूरा पर से बेटी छै के की छै तू की छै एहन जलगर घर में बाप रे कुमार छलियै एते बाबा नौ रखने छलियै आँय कहै छै शौखे हम मातल छलियै आ तेहन जलगर में हमरा बियाह कऽ देलक जे बुझाइए खटैत खटैत सड़ी सड़ी हमर बैसल है हमरो भौजाइ जे छै ने दिमाग जे छै खराब कऽ देने कतेक अथी भऽ कऽ जाइ छै की कहू। की भेल काकी कतऽ जाइ छी की कहूँ बौआ की हेतै इम्हर आबू साइडमे आबू गाड़ी घोड़ा चलै छै हँ अहाँके हम की हम अहाँके सुनाउ घरके घटिया ओ कोनो पुतोह वाला छै कि जेठानी वाला छै आब कि अहाँके साउस कोन वाला छै टेंशन ये आब तऽ बेटीके बियाहो कऽ देलियै आब तऽ निश्चिन्त भऽ गेलहुँ अहाँ हैं आब कथीके टेंशन बज्जर खसै ऐसे तऽ कुमार रहिते ने बौआ तऽ केहन ठीक बात रहै बजै छी काकी ये हैं केहन की बात कहू बजै छी बौआ 2 पक्का दिन वाला पर घर छौड़ी ये हिप्पी वाला बर भेटलै है ललिया के तकर बाद कथी चीज के टेंशन यौ ये बौआ छौरी नहि रहऽ चाहै छै नहि दू रहऽ दिन नहि ससुरारिमे रहै छै भागि आबै छै आ हाय अल्लाह खाली कहै छै कि मेहमानमा के फोन करी हम दिल्ली जायब हम नहि रहब हम दिल्ली जायब आब कहू एना करतै बेटी जाटी दिल्ली तऽ दिल्ली भेज दियौ दिल्ली भेज दियौ बुझियौ अहूँ सएह बात कहै छियै ऐं यौ ओकर साउस जे छै से बेचारीके एगो बेटा पुतहु छै आँय आ तब जे छै से एते पुतहु लए कऽ रोस कयने रहै छै हरदम कहै छै कि मटकी हमरा जे छै से हमरा दुनू ननदि तंग करैए हरदम कहैए खाना बनबै लए ससुर हरदम कहैए साउस तऽ ककरा कहतै दोसर पुतहुके कहतै ये काकी ओ जमाना गेल रहै बुझलियै आइ काल्हि जे छै ने दुनू प्राणी साथे रहऽ चाहै छै बुझलियै नून रोटी खाएंगे साथ ही बिताएंगे हैं अहाँ की जाने गेलियै हैं बेटी के दर्द बौआ। बुझियौ ने कखनो ओ इंग्लिश फारसी हम बुझै छियै हमरा छौड़ी की कहै छै जे तोहर पुतहु जे लुधियानामे एक बेटा लग भेज ठीक है, देने तऽ छी कहैया। तऽ तेनाही हमहूँ नहि रहबै ठीक हमहूँ है, तऽ सएह कहैया। लगन जेबै ठीक है तऽ कहैया आँय? ओतऽ जेतै पाँच पाँच छओ छओ आदमी के खाना बनेतै आ साँइ बहुरा पर रहतै दुनू साथे में आँय? दैया गे दैया की भऽ गेलै हन आइ काल्हिमे बेटा पुतहुके सब सब आइ काल्हिके नैकी मौगी सबके आम, पुराना जमाना के आदमी छी बुझलियै अहाँ जतऽ नहि सएह बुझबै। रहतै ततऽ रहतै ई तऽ नहि बुझै छै जे ओतऽ फूटि पर रहै छै कि की कमाइ होइ छै नहि होइ छै सब एगो टिटम्मा शुरू कयने छै आँय बियाह नहि भेल छला तखनो टेंशन अहाँके भऽ गेल बेटीके तखनो टेंशन बौआ आब एक बड्ड टेंशन कहलहुँ की जखन हमरा बेटीके समझा देतियै रहए जगह किछु दिन आओर छओ महीना रह हम छड़ा आ मड़ा मेहमानमा कथी गेलै हन समझबियै आब, आँय? मेहमानमा गेलै हन कहलकै की जे छओ महीना रहबै किछु अथी करबै अबे आयल छलै काल्हि आब कहलखिन जे दू चारि दिनमे चलि जेबै आब ई कहै छै नहि हम सङ्गे जेबै हम सङ्गे जेबै अब हमरा की समझ में ना भेज देबै अपना माय भौजाई के भेज देबै उएह समझा देतै अब छड़ा मरा भऽ के हम कथी समझेबै ओकरा नहीं बौआ अहाँ तऽ भए लगबै ने कनि ठीक है। समझा देबै अगर समझतै तऽ समझतै नहि तऽ अब देख मेहमान लेबै गाँवमे रास्ता पेड़ा आयले छै भेटतै तऽ समझा देबै तऽ की कहि करबै मेहमान गाँवमे आयले छै हम छोड़ीके भेज देबै आब की करबै देबै। भेज दियौ कनि खेती देख ले कुछ नहि हमरा फुराइ काकी देतै, की करबै। हँ बौआ शाम के कतऽ जाइ छियै इधर शामके कतऽ जेबै की करू दिन कथी जरै भेल? छै कहै छै कि दिन भेला बाम आ नसीब भेला नाम आ चलऽ हे नसीब गामे गाम आँय की करियै बौआ जहाँ तहाँ जे छै से घूमै छियै हमरा एहन जे छै से बेटीके अगर नहि बियाह करितहुँ रहए तऽ ठीक रहै बियाह कऽ कऽ हम अच्छा नीकसँ ललो फँसि ई गेलहुँ ललिया दीदी के हँ है तऽ हमहूँ ओहे बात हम कहे वाला छलहुँ अहाँके कथी ई दीदी कला नहि चाहैत रहै एते एते दिन जाइ है तुरन्ते सासु से चलि आबै है जाहि बातके डर रहै बौआ उएह पटरी नहि बात खाइ हमरा सास से की यौ बौआ पटरी खाइ छै साउस तऽ साउसे छियै गाँववालीके बेटियो छै ओहिठाम ने अच्छा, कहै छलै जे बड्ड ओ नीक छै नेंगरा काका के बेटी जे है हँ बड्ड नीक छै ओकर साउस एतबी छै जे छौड़ीके केहन भीड़गर भानस करऽ पड़ै छै दूगो ननदि भेलै ससुर भेलै सब अथी सब भेलै साउस ई तऽ ससुर शुरुए से छल काम चोर हाँ। कहाँ से ई करत ओ? भौजाइ सब निकलि के हम कहियै ओही पर छौड़ी अङ्गने अङ्गने टूट दे आब ओतऽ भार पड़लै यहाँ भी तऽ घूमे छल खेती खेती गाछ के आब गाछ घूमे एतबी छल। छौड़ी कहै छै कि जे हम नहि रहबौ हमरा मेहमानमा साथे कही जे हमरा बाहर लऽ कऽ जेतै बाहर हँ बाहर कहाँ रहते बाहर में केना केना आदमी रहे से ओकरा की मालूम है बाहर के वएह ने रास्ता। आ मेहमान कहलखिन कि जे छओ महीना माइए छओ महीना तक बेटीके कहियो रहै लए हमरा माय लगन ओहिके बाद किछु पैसा कौड़ी ओरियाबै छै रूम ओरियाबै छै तऽ लऽ जेबै दूसरा छौड़ी सबके देखिए ना साँझ जरे बाहर रहला तऽ एकरो शौक लगे दोसरा के नहि घरेमे हमर पुतहु ने की केलकै जे हमरा बेटा अच्छा लग भौजी लुधियाना। जे गेल है लुधियाना हँ ओहि दिस कहै छै आ भौजी छौ लुधियानामे तऽ ओ तऽ हम रहबौ ओ तऽ एतऽ बेचारी मजबूरी में गेल है आँय? तऽ एकरा कोन शौक लागल है देखलियै जे कतऽ कतऽ रहने बने देखलियै सुनलियै डॉक्टर कहलकै जे पति पत्नी एके जगह रहतै तेँ धियापुता नहि होइ छलै तेँ छोड़ि लऽ गेलै आब की करबै अहाँ तऽ हारि जेबै ई जिद्दी है बड़ा जिद्दी है देखै नहि छियै देत अहाँके। मेहमानमा एखन गाँवमे आयल छै देखै छियै नहि मानतै देखियौ जीजाके कहबै कहलहुँ की हँ जे अहाँ अपना माँके कहितियै ने केना आबि कऽ छोड़िके समझा देतै रहए। माय के कहाँ छुट्टी होए काम में देखे छी लागल रहे पूरा तऽ नहि अथिन एखन अहेँ जाकऽ बौआ अहूँ तऽ भाइये लगबै कनि जाकऽ समझा बुझा हमर देबै। बात जब अहाँ के बात नहीं सुने है जब माय के बात नहीं तो हमर कहाँ से हमरा कहते नहीं ताके छोड़ा हमरा समझावे नहि नहीं समझतै ने तब छौड़ीके देखै छियै मेहमान माँके कहि कऽ एकरा ठीक है भेज वैसे हम कहब अपन मम्मी के ठीक अगर छै। होते तो जाए तोहर घरवाला घुमाबऽ लए जाइ छौ नीक होटलमे खुएबो करै छौ आइए ए की तोहर काकी नसीब छौ एकटा हमर नसीब छै फूटल लाली काकी कहाँ छै ए ठीक छै रखै छियौ रिंकू के बादमे गप करबो की काकी कहाँ छै अरे अखने भेटल मैं छलखिन तऽ उमरे गेल होतै कहाँ ने कोनो काज छौ तखन से नहि एलखिन ना ना भेटल छलखिन खेनाइयो नहि खेने छी एखन तक हमर काकी से कोनो काम पैसा ने चाय बना दै छियौ जाइ छी जाइ छी आँय? कहिया अयला तू भऽ गेलै कए दिन ओ तऽ सासुरमे केला नहि रहै छी तू ओ सासुर देखू बेटी जात सासुर नहि रहतै नैहर नहि रहतै कतऽ जेतै आ के तऽ बियाह दान भेलो तऽ सासुर नहि रहबी तऽ भरि दिन तू नैहरे मे रहै छी। देखू, बात एहन छी ने। 7 महीना बियाह के भेलो है, आँय? आ ओहिसँ ज्यादा तू तऽ इम्हरे रहै छी। हमर तबियत कनि खराब रहै छै, बुझला भैया? कथी भऽ आ गेल? ओहूमे की कोनो कोनो दिक्कत छै, शारीरिक प्रॉब्लम छै। आ ओहूमे के तीन गो हमर ननद छै ने, एकोटा काममे ने हाथ नहि बटत। आ बुढ़िया हमर जे सास छै, ओकरो सुसनाके बेमारी भऽ गेल छै। मोटाइले जाइ छी, मोटाइले जाइ छी, भरि दिन फरमाइशे करैत रहतौ। आ बुढ़बा सरपंच बाबूके तऽ जनिते छौ, हमरा ससुरके कहबै काके, भरि दिनमे 50 कप ओकरा चाये दूरा पर पहुँचेके चाही। आ तू छा काम चोर। तो हम काम चोर छी? तू तऽ काम चोर। आँय? है कि आँय? नैहर तोरे कहने काम चोर छी? नैहर में किछु काम करै छी? हाँ, नहि तऽ काम करै छी जे हिप्पी वाला बड़ आ पक्का वाला घर भेटल छौ। हाँ, सब चाहै छै वहे, सब चाहै छै वहे। तऽ की चाहै छी तू के? की चाहै छी? की जब चाहै तक छी? ओहि तीनू छौरी के नहीं जुअनकी के बियाह होतै, तब तक ओतऽ हम गाँव में नहीं जाबे। गुड्डा गुड्डी के खेल छै। ताहि सीधे दुआरे बियाह चलि भऽ एलियै जेतै। या आ एतै से नेभनुआ के फोन करक मैं, हम जबै बाहरा। बाहर जेबही? हाँ। हे तऽ बियाह दान करतै हमरा तखने नहीं ने, सक अखन हमर तीनटा दोस्त बहिन उ छै। उ जे ओइ मुसरी टोल पर जे हमर दोस्ती नहीं छलैया, साथे हाँ, पढ़ै हाँ, छलैया, ओइ हाँ। छौरी के फोन आयल छलैया। ओ। बाप रे, एकर औकात छलैया जुहू में घूमऽ के आ से से एकर जुहू में घुमा रहल छै। सब चीज बड़का होटल में खुआ रहल छै आ जे तू तऽ देखे में सीधे छौरी नाचऽ छलैया, केहने दुनू मुँह कान लगै छलैया। एहि से दुआरे तोरा नसीब से हम बात देखियौ। नहि करब, तू तऽ सीधे हाँ, नाचऽ लगै हमरा छै नहि बात एके करऽ के है ताल, तोरा से, एके जा। ताल। हैं? अब बहिन के बियाह नहि करतै तऽ तोरा सीधे लऽ के चलि जेतौ परदेश, हैं? सेहो तऽ कम से कम सोची। हाँ, तऽ किया बियाह केलकै? बहिन के बियाह कऽ लेने रहती, तकरा बाद अपन बियाह एना करती। थोड़बे नहि होइ छै। आँय? एना थोड़बे नहि होइ हम छै। तऽ आब संगे संगे रहबै, हम नहीं रहऽ वाला छियै गाँव में। घर के तू तऽ फोड़ि देबही। बाप रे बाप, जहिया से भदोई गाँव में गेली, तहिया से हमरा देह पर रोहानी सास नहीं पुतोह के जे चढ़ै। छै, जे होइ छलै एकरा जे छै ख्वाहिश हेतै, सेहो तू जे छै सुड्डा कऽ बियाह देबही। कऽ के कनिया नहीं ले गेलै, नौकरानी लगेल छी। रानी आ धऽ के चलि गेल सरधुआ। तोरा के समझेतो के जो जे बात कर गा। तऽ करब नहीं तऽ कथी? जा ने, हम माँ के खोज, हमरा के खोजक। तोरा माय से एते बात हमरा कर। पंचायती नहि कराब, हम परवचन नहीं दा। तोरी के तोरा से बुझला? ज्ञान एहि दुआरे बटते तोरा फिरै घरे छै। नहि अबै छियै, बुझले? सब दिन के तू एने रह गेला। अहिना स्कूल में जहिया हम सब पढ़िए, तहिया फल्ला छाड़ा से नहीं गप करिए, चिल्ला छाड़ा से गप नहीं करिए, आ झूठो सचो हमरा माय के कहि देबे, मार खुआ देबे सरदुआ बिटरुआ। चाची, शाम हो गेलै, कनि कनि देख ले विक्रम भैया हो। की भेलो? कतऽ जाइ छै? अरे, कतऽ गेल छलै, गेल छलै ललमुनिया काकी ओतऽ, बुझला? कैला? ई तऽ ललिया जे छै, काल्हिो के नटिन छलै, आइयो के बदमाशे छै, हैं? ओकर ओकर बातो नहि ने। ओकरा गेले काल्हि जे छै कि गेला ले कहिया एला, हैं? सएह आब नहि फलाना ठिकाना नहि अब जे छै। तोरा मालूम बता ना तऽ। कते नटीन है, केकरो बात सुने है उ? जे नहि से जे छै उकट पुकटि देलक, बताता अतऽ तऽ हमर माय बाप गेला नहि कैला बात गेला कहलक। कैला ओकरा अरे, हमरा काम छलै ओ काकी सब, बुझला? ताहि दुआरे गेल छलियै, बहुत जरूरी काम। ओकरा से तऽ बातो नहि करे के चाही, एक नंबर नटीन। देखै छु, हमरो से कई बेर अरे, झगड़ा। सासुर में बास नहि होइ छै ओकरा, बुझली? सासुर में बास नहि होइ छै, खाना पीना बनाबऽ पड़ै छै, ताहि दुआरे जे छै एकर जे छै काम तोरा चोर मालूम के छलियै। काम चोर है, कहिया काम केलकै? भौजी के जाने के बनबै छै तब खाइ छै। सएह साथे परदेश में रहतै, हैं? बाप रे बाप। सएह साथे परदेश में। दोसरा के देखे ना तो शौक लगे। घर वाला ओकर जे छै बहिन के बियाह नहि करतै, एका साथे रहतै परदेश में। ए, सपने रहते, सपने, उ छौरी के सपने रहते। दिमाग खराब कऽ देलकै। मधुआपुर से एकरा एलियै। जे छै एक नंबर खाली झगड़ा करे है। हँ, तऽ हम नहि किछु कहलियै, कहलियै जे छै फेर अरे, लालमुनिया काकी तऽ हमरो कहलकै छल। अब उकटा लागल, बताता, बचपन के बात सब, स्कूल में झगड़ा तगड़ा भेलै, ओकरा उकटा। स्कूल वाला बात सब कहे। सएह ने। बाप रे, मत पूछा। तऽ हम कहलियै जे छै जाइते छी भाई, एकरा सब जे छै हाथे जोड़ने हम कोनो भाग टोकबो नहि करिए, जाइ छी, हमरा कनि शाम हो गेला। हमरा तऽ झगड़ा भऽ गेल रहै, एक बार नाक तोड़ देने रहियै, बुझले? तहिया से झगड़ा भऽ गेल, हम तू ओकरा से कैला मुंह लगा लै छ? जा जा जा, हमे शाम हो जाइ। चल आँय, तोरा बात नहि समझ, सनेस कऽ देलियौ हन। आ कहिया साउसके जे टोला मोहल्लामे सबमे अपन बैठ चुट कऽ खैते आ रहतै। ओ बटतै, ओ हरा संखनी तऽ अपने टांग पसार के करिया कि खूब खुश तो घर पे। जे केना करै छी गे? एक मोटा जे छै से एक चंगेरा एनाही बना कऽ लऽ कऽ देलियौ हन आ पूरी हन। आब भरि चंगेरा अथी खाइ छै एना 2 दिन पर। भाई, हमरा नहीं जाए के मोन होइ छै, बनवा के काहे ने हमरा लऽ जेतै? एना तो बात करै छी। गोर लगै छियौ काका, जाइ छी, देखू ने। की करली ले आब सबके। आइ हुनकर बेटी देखी तऽ रहलै कि नहि, केना करै छै। चल दाइ, एते नहि कान बाज। देखी तऽ, देखै छी हे बे, देखी तऽ लाल काका गेलै हन, ओकर बेटी कते नीक ससुराल बसै छै अखन। देखली, देखली, चूड़ा मुरही ताहि सबटा दुआरे मार तऽ गोरो रहै। नहि लगलियै लाल काका के, ओ तऽ कहै छै जन्मजाते बहिरा छी। बहिरा नहि, ओकर गोर बेटी लगबो तऽ कते नीक आशीर्वाद नहि देतौ बुढ़वा। ओकर बेटी कते नीक ससुराल में छै, देखै हाँ, छी? खूब लऽ कऽ गेलै। ससुराल में छी, सास के जहर दऽ देलकै तऽ बड़ नीक काज केलकै। गे दऽ देबै करिया की मोटकी अपना सास के जहर। गै छौरी, आँय, बेटी छै कि बेटी छै? तू जे आइ साउसके जहर दऽ देबही तऽ तोरो ने भऽ जाय, हमरा मे जहर दऽ देतै तऽ एनाही हमहूँ मरबै की? कते हमरा गै, साथ लागल रहे। लाल काका के ओकरा जे छै घरवाली के पुतहु नहि देने रहै, ओ अपने दम्मा भेलै। दीदी के काने है कि काने है किया? जाइ छै ससुरारि रे बौआ। अच्छा ससुरा देखे नै छी बौआ रे। हमरा लगलै कि आ रहलै तैला न कहानी। जा रहल छी। बौआ, तो सारा दिया कहलियौ की हमरा किया दै छै मोटरी काकी? रे केहन चौक तक लऽ चल रे, केहन छी रे? आइ हमर बेटा नहि छै गाँव में तें ने आँय, के नहि गरम तऽ पूरी छै, चानी चढ़ि जेतै मुँह पता के। ए देख, गाड़ी नहि देल करे। तू तऽ शुरुए से हमरा से लागल छै की? हाँ, हमर गोतिया दिया छै ने तू हमर करिया के हमरा भातार के तू भाई छै देख ताहि दीदी, दुआरे देख, पटीदार ई बात छै। बोल नहीं कर कर। अरे बागे तब। तब ने ससुरा में बास हो कि तोरा नहीं बास होय। मार से नथिंग। ओइ से देखिए ना घर में हरदी चूल्हा लटो बिया। तब ने सास हो अथी बुझले जो ना टोपी वाला इंतजार कर जो जो ना जाइए। अरे जो ने रे बा, कथी ला तू गरियाबै छी गे? मारल लालिया? नहीं जाबो। हमरा बड़ा मन लागल ये कि सैर संगे हम दिल्ली रहती, पंजाब गई रहती घोचिया, चल। आ ट्रेन में पूरी आकी भुजिया खैती आ खूब खिड़की में हवा लगैती। बाप रे बाप। चुपचाप चल आ, बस आबि गेल तोरा हम साकर बाबा पूरा नहीं भेलै बुढ़िया। समधिनी के फोन कर देलियै जे आबि रहल छन, ओ चौक पर ठाढ़ हेतै। समधिनी ने कही, ओकरा मन जराउनी कही। के एना साउस के गारि देतै, एना करतै की कहतै नगर के लोग सुनतै? तऽ ले धर धर पूरी। आँय, ठीक से देखी तऽ, देखिए देखी तऽ। ठेकुआ पूरी आ भुसबो आर छै। चाली पकै छै पूरी से। चल, पाक।